प्रणाम सब गोटेके, हम छी अमरेंद्र झा। आ अपने सबके बहुत बहुत धन्यवाद, जतेक केओ जुड़ल छी हमर यूट्यूब चैनलसँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आ आइ हम बहुत खुश छी कि आइ एहि चैनल पर 500 सब्सक्राइबर पूरा भऽ गेल। अपने सबके बहुत योगदान रहल अछि एहि 500 सब्सक्राइबर बनेबाक लेल। आ हम अहाँ सबके बहुत बहुत आभारी रहब सब दिन जे 500 सब्सक्राइबर पूरा भेल। जहिया हमरा 100टा सब्सक्राइबर भेल रहए तहिया हम बहुत खुश रही, आ आइ तऽ ओहूसँ बेसी खुश छी जेकि आइ 500 सब्सक्राइबर भऽ गेल एहि चैनलपर। तऽ हम अहाँ सबके हृदयसँ धन्यवाद दै छी। आ आश अछि कि हजारो सब्सक्राइबर बहुत जल्दी पूरा भऽ जायत एहि चैनलपर। आ हम अहाँ सबके लेल आइ कोनो मोटिवेशनल बात लऽ कऽ नहि आयल छी, आइ कोनो मोटिवेशनल वीडियो लए कऽ नहि आयल छी। आइ अहाँ सबके लेल बस इएह खुशीके एकटा छोट मीठ वीडियो लए कऽ आयल छी। जहिया हम ई यूट्यूब चैनल सब स्टार्ट करने रही वीडियो सब बनबैके लेल, तहिया हम एतेक नहि मतलब यूट्यूबके बारेमे खास ओकरा हमरा एतेक पता नहि रहए, मुदा धीरे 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 बनबैत गेलै। आ एखनके दिनमे मतलब कनि हल्का ओतेक तऽ नहि, हल्का किछु मिछु एडिटिंग कऽ लै छी आ वीडियोके मतलब बनबैके तरीका सब कनि हल्का धीरे धीरे चेंज करने जाइ छी। हमर वीडियो जखन फेसबुकपर डालै छियै तऽ बहुत आदमी सब शेयर करै छै। सब शेयर करैवला सबके बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे हमर वीडियोके एतेक स्नेह दै छी, एतेक प्यार दै छी, ताहिके लेल। आ आगू हम वीडियो अहिना बनबैते रहब, सब दिन अहाँ सब हमर संग रहबै से आश अछि। अहिना हमर वीडियो बनैत रहत, अहाँ सब अहिना अपन स्नेह अपन प्यार दुलार दैत रहब हमर वीडियोके।